एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre. नमस्कार। ई एज मैथिलवासी हमरा सबके लेल बहुत गर्वके बात ये जे हमर सबके धरोहर मिथिला पेंटिंग आ ई मिथिला चित्रकला अब विश्व स्तर रूपमे विश्व स्तरीय भऽ जा रहल ये एवं अपन चित्रकलाके माध्यमसँ मिथिला अपन ज्ञान एवं विज्ञानके प्रसार प्रचारमे बहुत योगदान दऽ रहल ये। मिथिला पेन्टिंग्स खाली सिर्फ पेन्टिंगे नहि छै, चित्रकलाए नहि छै, एकरा एक वेद विद्या कहल जा सकै छै। एवं जेनाकि विद्यापति कहने छथिन, एकटा एक एक उपविद्याके नामसँ चित्रकलाके माध्यमसँ बहुत वैदिक ज्ञानके आओर हमर सबके शास्त्र निहित आओर शास्त्र सिद्ध ज्ञानके प्रचार प्रसार करबाक एक बहुत पैघ माध्यम छै। एतेक दिन तक जे मिथिला पेन्टिंग आओर मिथिला चित्रकला जे हमरा सबके गाँवमे सीमित छल, से आब विश्वव्यापी भऽ रहल अइ अहाँ सबके माध्यमसँ। एवं जे एखन ओपन आर्ट गैलरी जे मधुबनी रेलवे स्टेशन बन नामसँ जे विख्यात अइ, ओकर माध्यमसँ ई अहाँके एखन विश्वव्यापी भऽ रहल अइ। एवं एहिमे जे योगदान छनि, जिनकर योगदान छनि, से योगदान हिनकर रियली रियली बहुत सराहनीय छनि। एवं एहिके लेल ई सब दिन स्मरणीय रहता। मिथिला पेन्टिंग हमर सबके सिर्फ पेन्टिंगे नहि अइ, हमर सबके कल्चरके प्रतीक अइ। एवं एहिके लेल प्रचार प्रसारक लेल जे किछु जतेक करै छथि, से सब बहुत प्रशंसनीय छथि। हम एहि अवसरपर सबके बहुत शुभकामना कहै छियनि, विशेषतः अनिल झा जी, जो रवि झा, रवि झा जी योगाचार्य छथि हुनकर, आओर अनिल झा जी जेकि एकटा बहुत पैघ कम्पनीके अपन मार्केटिंगके हेड छथि। आओर सबसँ प्रथम सबसँ पैघ बात जे ओसब बहुत डेडिकेटेड मैथिल छथि। मैथिलीके रूपसँ अपना मिथिला कल्चरके बारेमे एतेक बढ़िआँ हिनकर सबके प्रोत्साहन छनि, प्रोत्साहित कार्य छनि, ताहिके लेल हम हुनका हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। एवं बहुत आशा करै छी जे 27 सेप्टेम्बर 2019के जे बहुत पैघ फंक्शनके आयोजन कयल जा रहल छै, ओ सक्सेस रहत। आ हमरा सबके सबसँ आग्रह रहै, जतेक बेसी कंट्रीब्यूशन हमसब कऽ सकी, से हमसब एहि प्रोग्रामके सक्सेस करबाके लेल, एहिके लेल हमसब कंट्रीब्यूट करी। एहिके लेल हम बहुत बहुत धन्यवाद। एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre.